मधुबनी पंडौल कैटोला भिट्ठी के लेल बहुत बड़ी खुशखबरी के बात छै। बता दिया जे तेल ले के लेल, खास करके पेट्रोलियम के लेल अहाँके मधुबनी जाय पड़ै छलै और इम्हर पंडौल जाय पड़ै छलै। आब पंडौल और मधुबनी जायके आवश्यकता नहि, आब अहाँके मधुबनी पंडौल के बीच में भिट्ठी में सार्थक फ्यूल्स पर अहाँके तेल भेटत और बहुत जल्द अहाँके 1 तारीख के शुभारंभ होवे जा रहल छै। बता दिया जे बहुत दिन से एतऽ एकटा आवश्यकता छलै पेट्रोल पंप के और ताहिके लऽ कऽ जे छै से बहुत लोग इहो कोशिश छलखिन हन जे तेल के लेल बहुत दूर जाय पड़ैया, जते के तेल लै छलखिन हन ताहिसँ ज्यादा के तेल जरि जाइ छलैया। अखन हम विशेष बातचीत करब और अहाँके बता देब जे 1 तारीख के शुभारंभ होवे जा रहल अछि सार्थक फ्यूल्स। की कहऽ चाहबै भैया, सार्थक फ्यूल्स के शुभारंभ करे जा रहल छी? बहुत बहुत धन्यवाद। कहऽके तात्पर्य ई छै जे 1 तारीख के शुभारंभ एकर भऽ रहल छै, तऽ हरेक कोइ जे एहि रोडसँ गुजरै छै सब कोइ आबि कऽ एक बेर सेवाके मौका देथिन। एतऽ क्वालिटी क्वांटिटीमे कतहु कम्प्रोमाइज नहि हेतै। विशेष तौर पर नाइट्रोजन गैसके भी सुविधा छै जे अहाँ अपन व्हीकलमे अहाँ भरा सकै छी। कऽ एहि लोकलिटीमे एखन नाइट्रोजनके व्यवस्था कतहु नहि छै, सुविधाके रूपमे। अच्छा, एतऽ जे छै से डीजल पेट्रोल के अलावा सीएनजीओ के व्यवस्था कऽ रहल छै कि? कियाकि आब जे छै से सीएनजी के गाड़ी ज्यादा निकलि रहल छै। जी जी जी, ओकर व्यवस्था रहतै, लेकिन ओकर एकटा मतलब ई छै, गाइडलाइन छै जे जब जे नोजल चललाके बादे कुछ। अच्छा, पहिले डीजल पेट्रोल के नोजल जहन चालू होइ छै तकर बाद ओकर अप्लाई करऽ पड़ै छै। जी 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 जी, अप्लाई तऽ मानि कऽ चलू छैहे छै, का मतलब 6 महीना के बादे ओकर मतलब अथी कयल जेतै। और अहाँके हम बता दिअ जे जहन पूरा एकर बनायल जेतै तऽ एकटा अलग कॉन्सेप्ट से बना रहल छथिन। यहाँ के सड़क के ठीक बगल में अहाँ देखबै तऽ एकटा पार्क के सेहो व्यवस्था केने छथिन जे पार्किंगो रहतै और पूरा अहाँके देख सकै छियै विजुअल्स पर, अहाँ देख सकै छियै जे एक साथ 2टा नोजल चलतै और संगे अहाँके पूरा जे कहबै क्वांटिटी और क्वालिटी के बात जहन केलखिन हन तऽ एकर केना लोक बुझथिन जे एकर क्वालिटी बढ़िया छै कि नहि छै, ओहिके लेल की व्यवस्था छै? ओकर व्यवस्था छै जे हरेक ग्राहक के संतुष्टि एतऽ मिलतनि, एकर 100% एकदम गारंटी के साथ, मतलब बाजऽ में तनिको हमरा मतलब हिचकिचाहट नहि छै जे ओहिमे कोनो कम्प्रोमाइज करऽ ला हम नहि जा रहल छी। अच्छा, 1 तारीख के जे शुभारंभ कऽ रहल छै, किनका विशेष रूप से बजा रहल छै, किनका हाथ से करबै? देखियौ, एहिमे छै जे पिताश्री के हाथ से करबऽ के प्लान रखले छियै। पिताजी से पैघ हीरो तऽ केओ हेबे नहि करै छथिन दुनिया में। जी जी जी, तही लऽ कऽ आ ओहिसँ मतलब पूरा प्रशासनिक मधुबनी के रहता, कुछ गणमान्य गणमान्य व्यक्ति सेहो रहता, आ हमर समाजक जे मतलब हमर जतेक अपेक्षित छथि सब कोइ रहता ओहि दिना। अच्छा भैया, एकटा प्रश्न आबै छै, खास करके लोग कहै छथिन जे पेट्रोल पंप डीजल पर मतलब खास करके जहन टैक्स बढ़ै छै तऽ ओ अतौ से अहाँके दाम बढ़ा दै छै, एहनो किछु होइ छै की? एहन कुछ नहि छै। एहन किछु नहि। नहि नहि नहि, एतऽ एगो विशेष व्यवस्था रहतै जे कार्ड सिस्टम रहतै, बुझलियै ने, जिनका डायरेक्ट फायदा ओ कार्ड जिनका जिनका मतलब अवेलेबल करायल जेतै उनका डायरेक्ट फायदा फायदा मिलतै कंपनी के तहत। अच्छा, मतलब कार्ड अवेलेबल करेबै। अखन तक तऽ कार्ड के बात अहाँ सब दोसर जगह नहि सुनने हेबै, और सुनने हेबै तऽ मेट्रो सिटी में ज्यादातर सुनने हेबै जे कार्ड अहाँके स्पेशल भेटत, ओ कंपनी से भेटै छै। और ओ कार्ड अहाँके जे खास करके उपभोक्ता जे छथिन जे लगातार 1000 2000 5000 10000 के तेल लैत रहै छथिन, हुनका ओ कार्ड अवेलेबल करायल। जी जी जी, जे मोटा आइटम में जे कार्ड ले तेल लेथिन ना, उनका लेल कार्ड एकदम अनिवार्य रहतै, जे उनका लेल हम कार्ड के इशू करवाओ के हमर जिम्मेवारी रहतै। चलो, ये वीडियो बनावे के सबसे पहिल मकसद छै जे खास करके मधुबनी और पंडौल के बीच में जतेक भी गांव आबै छै सब गांववासी जे अहाँके एकटा मन में हतोत्साहित छलै, खास करके डीजल पेट्रोल के लऽ कऽ तेल ले के लेल अहाँके पंडौल जाय पड़ै छलै, तेल ले के लेल अहाँके मधुबनी जाय पड़ै छलै। आब दूर जायके आवश्यकता नहि छै, आब अहाँके नजदीक में भिट्ठी में, भिट्ठी स्कूल के बगल में अहाँके पेट्रोल पंप सार्थक फ्यूल्स जे छै से ओपन होमे जा रहल अछि। अहाँ सब आब एतऽ से सुलभता से अपन पेट्रोल डीजल और पेट्रोलियम उपलब्ध करा सकै छी। खास करके किसान के लेल सेहो बहुत फायदा के बात हेतै जे आब अहाँके आसानी से एतऽ तेल भेट जायत और अहाँके किसानी में कोनो तरह के दिक्कत नहि हैत। जतेक भी बड़का वाहन रखने छै हुनको सबके लेल बहुत फायदा के बात हैत। तो विशेष वीडियो के शेयर अवश्य कर देबै और एक बेर कमेंट बॉक्स में जरूर लिख देबै जे एहन तरह के उपलब्धता के लऽ कऽ की विचार अछि अहाँ सबके।